रामलाल कन्या के ब्याह अभी ने ससुरा नहीं तो गेलिए दे अभी ना तो ही दे अभी के ना। हमरा फुर्सत छै घरे से तऽ हमरा फुर्सत नहीं छै माल जाल देखबै के हम जेबै कन्या के देला। ये चलू ने गाम जाइ छियै। हम नहीं जेबो। कथी लए नहि जेबै? वही ना। ओहिना कथी लए नहि जेबै? हम असगरे जेबै ओते दूरा? जो बाबू दे अभी एकरा बस चढ़ा दिए चलि आबै छी। नहीं नहीं हमरा फुर्सत नहीं छौ माल जाल छौ तू ही जो तू की करबी। देखै छै केना छरियाइ छै चलि गेल हेतै सब। आ तऽ चलि गेल हेतै जो ने छमकैत जो ने। छमकैत नहि जेबै अहूँ चलू। हम नहि जेबै। कथी लए जेबै अहाँ से? भरा दुतिया में एबे करतौ तऽ ई रक्षाबंधन में कथी छै हुलकल जाइ छी? भरजुतिया में एतै लेकिन हम रक्षाबंधन में गाम नहीं जेबै। रक्षाबंधन में साड़ी ताड़ी देबे ने करै छै आ बलक जे जाइ छै ही कल जाइ छै। साड़ी नहि दै छै तऽ कए गो साड़ी कीन के देलियै पिन्है लए? आँय? एकर तऽ लाज नहि दै छै मुँह में साड़ी देबे ने करै छै। लोग माय के दुआरि पर जाइ छै साड़ी नहि देतै छुच्छे बेटी के पठा देतै ससुरा। जो ने बाबू को। नहीं नहीं तू ही जो अभी हम जाइ छियै सानी कुर्ती दै लए। बियाह करे बेर में केहन रहो? बियाह बियाह करलकै तऽ उएह करि लेलकै। हम तोरा संग नहि जेबो आइ। कथी लए नहि जेबही? चलू एतऽ उठि कऽ मेसी नहि बुझै छी। नहि जेबै हम। कथी लए नहि जेबै से? नहि जेबै हम से कहि देलियौ हम। कथी लए जेबै नहि कथी लए से कहू ने। चलू ने। नहि जेबै हम। सुनू ने कहै छी अहाँके साइरो आयल है तऽ चलू ने। साइर आयल रह? हँ। एलै या? हँ फोन करलकै कहलकै जीजा के लए के कसम कसम कहै छी चलू ने। बाय गॉड। बाय गॉड कहै छी चलू ने। जेबै तब ने। जाइ छी नहिये ने पहिले कहि दै छी नहि जेबै नहि जेबै। नहि आयल हेतै तऽ फेर हम घुरि कऽ चलि एबो। नहि आयल हेतै तहन अहाँ घुरि के एबै? आयल हेतै तब? आयल छै। साइर के नाम पर बजर खसुआ के मुस्कान देखी ने ले केहन तऽ हम नहि जेबै ले तऽ। आयल छै चलू ने। दिमाग खराब छै। लोक कहै छै चारि गो पागल मरल हेतै तऽ एगो ई जनमल हेतै। नहि जेबै आ साइर के नाम में खुशी बाप रे मन में लड्डू फूटऽ लगै छै। खसुआ न। सर से हमरा बातचीत छै ने। कोन बातचीत छौ से? चलू कतऽ गाड़ी जेबही भैया गो? कोन गाम के नाम कथी छै? गाम के नामो नहि छै। जीतपुर जीतपुर जेबी? जीतपुर। हाँ? जेबै। कते पैसा ले? हंसै छी कि बाप के हुड़िया कते पैसा लेबी कह ने। चलू ने रस्तो में पूछि लेब लेट होइ छै। और पछाड़ी गेला फेर गड़बड़ नहि करियै से कहि देलियै। पछाड़ी कला हल्ला नहि करब। ई रक्षाबंधन कोन कहाँ ने बंधन भए गेलै। चल भैया। आ भरजुतिया में जे दुआरि पर लए के एतौ हमर भाय तऽ तोरा बड़ नीक लागै छौ आ जाय बखत में नहि नीक लागै मुँह फटी ई छोड़ी हल्ला करते जेबी लड़ाई करते। तऽ बजै छी फेर कथै लए तऽ अहाँ से? सोचे ललिता कते नीक लागलै दाल देखै मे नहि ये? बाप रे बाप अखनी कहली के ललिता के धिया पुता भेलै कि नहि ये? धिया बियाह करलक धिया पुता नहि हेतै कुमारे बैठल रहै छै धिया पुता नहि हेतै। ए रुका भैया हो ये छियै ट्रैक्टर वाला ये है। दुआरि पर नहि जेतै सिटी से। दुआरि पर नहि जेतै। हाल दे रुका ने हो। थाले बाट उतरबी आइ। अरे देखो उतर ना थाल वाली छौड़ी के। बजर खसुआ न तऽ कते पैसा भेलो? 500। कते? 500। हेबे ले दही आब 500। हेबे ले दही आब। कथी देतै पैसा दिअ ने भाड़ा जे होइ छै से। 500 एते दूर के 500 रुपया भाड़ा होइ छौ। तऽ कतऽ जेतै तऽ? आँय? 150 टका सेहो ने 500। 500 रुपया भरे छै तऽ 500 रुपया नहि लेबै? 500 टका तोरे टा सिटी के भाड़ा छै दोसर सिटी के 60 टका 100 टका तोरा सिटी के 500 टका एहिमे अथी भरे छै लाइट भरे छै। ई करे लाइट नहि भरे छै ओकर भाड़ा जा दोसर दिअ ने खाता में लिख दिअ। खाता में लिख दिअ हमरा खाता में क। खाता में सिटियो वाला के खाता में लिखा अरे दै छै चिन्है छै पैसा। यार। चिन्है छै यार। देखी बैठले छै बाबू दुआरि। प्रणाम गो। सनेश न नहि आयल छै कथी लए कोकिया छी? डर लागै छै बाबू। हम्मे अथी माय आर के कतऽ छै अंगना मे। ललिता आयल छ? चलू ने अंगना मे देखब एते दुआरे पर भाषण दै छियै। आयल नहि हेतै, हमरा फोन करलकै। वाला बिस्कुट धिया पुता नहीं खेतै आ माले जाने करे एहना डिरिया। चल अंगना चल, एहना डिरिया। बाप रे, मतवर भए गेलै अभी। आइए से ललिता छियै ये। ललिता कहाँ छै? ललिता के कतौ नहि छै, हेतै की, कतौ गेल हेतै बाहर भीतर बैठ। आ तू रह, हम नहि रहबो। हम बोलो से ठेक कल्याण। ए तऽ बाजर खसुआ एक तऽ आबै नहि छला, फेर एलै तऽ नटंगी देखी तऽ ये छिछा छै। मार मेजबान के भागै छै अंगना से नाचल मे। चलि एली? हाँ भैया, एलियो। राखी के तऽ एखन 4-5 दिन बाकी छै। ए, 4-5 दिन बाकी छ? हाँ। कहता तऽ हम बेकार एलियै, हमरा बुझलो नहि रहे। अब एली तऽ रहि जो 5-6 दिन। की रहबो? नहि देखै छी my बाबू जे छौ से अकलेल बकलेल करि देने छौ बियाह, भागलै नाचि कऽ। अब की कहै छै, माय बाप आब करि देलकै तऽ आब की करबी? तऽ की करबै? आब एली तऽ आब खाना साना पका दिअ, एते रोपा सोपा रोपै छै अखने। एते ले, हम आब नहि रहबो। नहि नहि, रहि जो। जान जान भागि गेलै, बकनारि छै, हरे आ जेतै कतौ। ए, नहि हरतै। कतऽ सगलाइन पगलाइन। ले, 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 घुम जो, घुम। तू कहलह ने, बुझलियै, देखै छै ने बकलेल कतऽ से दिमाग मे सटि कपार मे सटि गेलै। बकलेल छै तऽ की भए गेलै? आइ अरे जा। हेतै ला, ठीक छै, जा। आब मैयो आर अंगना मे नहि छ। अच्छा। नहि माय छ, नहि भौजी छ। ओकरा ललिता के नाम कहने रहियै तैं आयल रहे, नहि आबै छलै। कत्ती कहबो, दिमाग खराब घरे से करि रहि देलकै। जतियै तऽ हेतै भैया, ले जो, ठीक छै, जो, हम जाइ छियौ। ई बकलेलहा भागलै नंग लए कऽ, साइर नाम पे एला नहि देखलकै तऽ कुदले भागलै। के केना भागलै, दौड़बर दे ने, रुक कऽ ताकऽ नहि लगलै। और की भेलो विभागे, कतऽ भागल जाइ छी? कथी कहियो काका, तोहर जमे आयल रहौ संगमे। हाँ तऽ। हाँ, भागलै लंग लए कऽ। रक्षाबंधन के 4 दिन 5 दिन टाइम छै आ नहि थारे, हम चलि एलियै। तऽ आब 4-5 दिन कटले, कते टाइम है? रक्षाबंधन करिए के जो ने। किया भागल जाइ छियै? मेजबान किया लए भागलो? मेजबान छन तोहर जमे, कुछो पूछबे नहि करै छै। गाड़ी घोड़ा नहि भेटतै आ नहि जेतै घर पर तऽ हमर सास ससुर रहौ ने देतै। तोहर बाप के तऽ हम पहिनिये कहै छलियै, ओहि घर में बियाह नहि कर। कतऽ से हमर माय बाप साइड देलकै कपार में। बकलेला, जा दे काका, नहि रहबो। जो घर की व्यवहार कर? सम्हारि के रह दिया, की करबी? आब के अपना जानै तऽ रहै छौ काका, जौस्ता भगवाने हाथ में छौ। कथी कहै छी हमरा? हाँ हाँ, ले, की कर। दिमाग खराब कर देलकै। कहते बेचारी केहन छलै, केहन भए गेलै। केहन गोर टह टह छलै से कारी धुस धुस भए गेलै। एहि दुआरे कहै छै जे व्यवहारिक हेबाक चाही, कनि पढ़ल लिखल शिक्षित हेबाक चाही। गरीबे रहतै तऽ की छै, लेकिन जोड़ी बढ़िआँ रहै। कहत छौड़ी केहन छलै, केहन भए गेलै। केहन गोर टह टह छलै, कारी झुर झुर भए गेलै। चार कोन घरमे बियाह कऽ देलै। ओकर बापके तऽ हम कहै छलियै पहिने। लोगो काम लाग आबै छलियै रस्तामे, केहन के पुछलकै काका तऽ कथी लए मेजबान भागि गेलो? हैया सुतल छै बजर खसुआ। ऐ, एतऽ आबि कऽ सुति जे रहलियै, कहू तऽ रस्तामे हमरा कोइ नहि नीक कहलकै जे कथी लए मेजबान भागि गेलो। ओतऽ उठि कऽ बैठू ने, सुतल की छियै? हँ, एना लोग बहुके रस्तामे छोड़ि देतै, घरवला भागि जेतै? रास्तामे के छोड़ि दियौ, अंगना के दए लियौ ने। अंगना के दए एलियो ने। कहू तऽ, आइ जे हमरा सारि खाइ छै, खाली कहै छै ललिता। काल्हि हमहूँ जमान रहियै कि नहि रहियै? हमर बियाह भए गेल रहै तऽ हम अहिने रहियै? तऽ अखनी बुढ़िया भए गेली, जवाने छी तऽ। हैं? हमहूँ काल्हि दुइ दाँत के छौड़ी रहियै। हमरा बियाह भेल रहै, हमर माय बाप बियाह करलकै, कते हम सुन्दर रहियै। अहाँके नगर आबि कऽ काम करैत करैत हम कारी झम्मर भए गेल। हमरा रस्तोमे देख कऽ लोक कहि देतै, हैं, भए गेलियै एना कऽ नाचल। वएह देत ललिते आबि कऽ काम देत तऽ रहत एक दिना, जकर जे मुँह धन धन ताकै छै, धन धन ओना मन छै ने, सब झोंटा एना कऽ उखाड़ि कऽ उखाड़ि ली। हमरा यौ छोड़ि कऽ नाचल भागलै। जनमल है रो केहन तोहर रो मिया जे लाज नहि भेलो एहन आगल पागल के बकलेला अकलेला जनमे के हमरा कपार अंगना में कोई रहे काहे ने? एक लोटा पानी आरू मेजबान के देबे न करती तो ना मुंह देखत रहती हम। एलै ने तुरंत भैया निकल कोनो सा, कोई नहि रहतो तोरा अंगना। तोरा अंगना में के रहै छौ? हमर भाय बाप आबै छौ? के तोरा अंगना में रहै छौ? हाँ, एकटा काम जे हम घर में कर लेलियो ना तऽ तोरा हम देखा दै छौ। हमरा एकटा काम तोहर आइ से तोहर माय बाप हमरा से करा लो। सुति रहबै जो, नींद लगल। सुति रहबै, नहि करबै, एकटा काम नहि करबो। नौकरी में नहि एतऽ आयल छियो। जेना एकरा एहन दिमाग खराब भेल, हमरा रास्तामे हमरा कानै सनक मन भए गेलै। कतऽ से बकलेल हमरा कपारमे सटि गेलै। एगो हमर काका रहे, देखलकै से हमरा पूछै छै दाइ की भेलै मेजबान भए गेलै हमरा तऽ पूरा दिमाग खराब भए गेल गौ बाउ गौ बाउ हमर माय बाप केहन बड़ रहै जेहन बकलेला हमरा कपारमे साटि देलकै हम न तन रहतियै नहि माय बापके इज्जत राखि देने छै तें एहन बकलेला करले छै आइसँ बजर खसुआ हम एकटा काम नहि करबौ देखल हमरा काम करके जाइ छौ मुँह सुतबै आ कहै छै केहनो घरवाली रह आ केहनो घरवाला रह अच्छा बकनाइरे घरवाली केहन रह अपना घरवाली पर अपना लोकके सबूर संतोख बान्हि कऽ रहैके चाही ई कि नहि जकरा दिस देखलकै नीक तकरे दिस दौड़ल गेलै ककरा दिस दौड़ल गेलियै से देखा देता अहाँ नहि बाजू बुझलियै ने आदरणीय दर्शक भगवान अपने सबके अगर एहने एहने वीडियो देखबाक छै तऽ मैथिली चंद्र रामलाल जी आ धीरज इंटरटेनमेंट आ रामलाल कॉमेडियन फेसबुक पेज का लाइक करियो कमेंट करियो सब्सक्राइब करियो आ फॉलो करियो एने एने खतरा खतरा वीडियो सब अपने सबके देखे ले मिलते याद राख मैथिली चांद धीरज इंटरटेनमेंट रामलाल जी धन्यवाद प्रणाम।